हँ। दीदी। हाँ गे। ठीके बात कहै छौ बाबू, तोरा कनिको दिमाग काम नहि करै छौ। आगे लोक सोहाग के लिए की से की कऽ लै छै, आ तू केहन बेवकूफ छी जे अपने सोहाग के केकरो और से विवाह कराबे जा रहल छी। आँय, बस एहन कोई भी स्त्री कऽ सकले हन जब अपने सुहाग कोई और के दे देते? बेटी, अहाँके एको रत्ती ज्ञान नहि अछि। कहू उहे तऽ कहै छी हम। बाबूजी, हमरा ज्ञान यऽ से बहुत ज्ञान यऽ, लेकिन हमर मजबूरी अहाँ नहि समझ पाबै छियै। से तऽ हम बुझलियै। एक नारीके संतान अगर नहि रहै छै तऽ ओकर जिन्दगी छै पूरा अधूरा रहै छै। आइ हमर जिन्दगी की बीत रहल यऽ जे जहाँ जा रहल छियै सब हमरा जे छै बाझिन कऽ कऽ पुकारैए। हम जे छै से गेल रहियै नैहरा, तऽ वहाँ जे छै से बगलवाली भौजी जे छलखिन तऽ ओहो के कहलखिन के एलै ललिया, जकरा बच्चा नहि होइ छै बझनिया ललिया छियै, से हमरा कहलकै। ओहो दिन हमरा एतेक जे छै से कष्ट भेल, एतेक कानऽ लगलहुँ, ताहिके लेल हम एखन अहाँके दौरापर हम नहि जा रहल छी। आओर बाबूजी, एक जे छै से हमर अहाँ मजबूरी अहाँ समझि लिअ जे एहि शोगमे आइ हमरा शादीके कतेक दिन भऽ गेल। 1 साल देखलहुँ, 2 साल देखलहुँ, 3 साल देखलहुँ, 4 साल, 5वां साल देखलहुँ, ई 6ठा साल छियै। कतेक डाकदर लगन हम दवाइ करेलियै, कतेक ओझा गुनी लगन हम तंत्र मंत्र जंत्रसँ, कतेक हिनकर अहाँके दमाद जे छै से हमरा लऽ लऽ गेलखिन, अपना भरि बहुत इलाज हमरा केलखिन, कोइ चीजमे कसर नहि केलखिन, आ ततहु जे छै से नहि भेलै। सबसँ बड़ासँ बड़ा डॉक्टर साहेब लग लऽ गेलखिन, ओ कहलखिन कि जे अहाँके पत्निएमे कोनो गड़बड़ी अइ, हिनका जे छै से बच्चा नहि हेतै। तब जे छै से हम ओहि दिना अहाँके दमाद जे यऽ एतेक जे छै से ओहि दिन कानै छलखिन, 2 दिन तक खाना नहि खेलखिन। तब हुनका हम कहलियनि जे की भेल, अहाँ किया एतेक कानै छी? तऽ कहलकै जे आब दुनू गोटाके एहिना जे छै से उधर जिन्दगी रहि जेतै, आब संतान सुख एहि जीवनमे नहि छै। ओ चिन्ता जे छै सुबहे सुबह उठलखिन, एना कऽ बैठल रहथिन तऽ हमर ससुर कहलखिन जे बौआ रे की भेलौ? तऽ बाबू एना एना बात छै। एकाएक तखने हमरा ससुरके ओतऽ हार्ट अटैक भऽ गेलै। आइ 1 साल भेलै हमर ससुर चलि गेलखिन। पोता लए हुनका एतेक ललसा रहनि जे एगो पोता होइ चाहे पोती होइ, लेकिन किछु नहि देख पेलखिन। तऽ आब हमर साउस छै, साउस हरदम बच्चा लए ललाइत रहै छथिन। तऽ कहू जब हम पतिके सुख देखियै कि हम अपन सुख देखियै? तऽ ताहिके लेल हम बाबूजी एहन हम फैसला लऽ लेलियै। बड़ा चिन्ताके बात अछि बेटी। नहि बाबूजी, दीदी जे फैसला लेलखिन हँ बहुत सोचि समझि कऽ फैसला लेलखिन, आ बहुत नीक फैसला छै दीदीके। देखी, बाप जन्म दै छै धियापुताके, कर्म ओकरे काज करै छै, एहिमे हमर दोष की? हम तऽ ओकरा जन्म देलियै, बियाह कऽ देलियै, हम एहिमे की कऽ सकै छियै बेटी? बाबूजी, आइ जे छै से कोनो पर घरके लड़की अयतै, आइ संतान हेतै, लेकिन पति तऽ जे छै से एके छै। तऽ आइ जे छै से हेतै तऽ आइ जरूर जे छै से हमरो कहतै माय, तऽ हमर अरमान जे छै से पूरा भऽ जेतै आओर हमर जिन्दगी जे छै सफल भऽ जेतै। बाबूजी, से सोचियौ अहाँ जे हम की गलती करै लए जा रहल छी। नहि दीदी, तू जे करै छै ठीक करै छै। भगवान तोरा सन हिम्मत और समझदारी हर महिला में देवे के चाही। और ई हमरा जरूर गौरव हैत जे हम एहन बेटीके जन्म देलहुँ, बुझलहिन?